चाची, ये चाची, ये नहीं सुनै छियै, बहिर भऽ गेलियै। कथी लागी एते चिचियैले छै कनिया? कथी लागी चिचियाल छियै? अहाँ अपना बेटा के हटबै डटबै कि नहि डटबै? आइ हे, हमर बेटा तोरा की कह देलको से एते तमसाइल छ? कथी नहीं कह देलकै से पूछू। अहाँ के बेटा हमरा घर के इज्जत पर हाथ डाललक। हे हे कनिया, मुंह होता जे है से है नहीं बाजा। हमर बेटा पे एते बड़का दोष नहीं लगावा। दोष नहीं लगाओ तो कथी लगो? अहाँ के बेटा का हमर बझनिया का दुनू का चक्कर चले चक्कर। हे कनिया, केहन बात तू बाजी चा? ई बात तू हमरा आगो में बैस के कहबा त हम नहीं पतियब। हमर बेटा ओना करिए न सके, हमरा बेटा पर पूरे विश्वास हब। हाँ हाँ, अपना दही के कोई कहल के खट्टा छै। अहीं के बेटा के वजह से पठिया बझनिया के घर से निकाल देलकै। आब राखू पुतहुआ बना के घर में। हे तू ओते नहीं बाजा फटर फटर, हम तोरा चिन्है छियै आ वहू कनिया के चिन्है छियै। ओइ में तोरे कोनो न कोनो चाइल होतो, हम से अच्छा तरह से जानै छियै। ये उ जे कुचाइल चलतै त ओकरा घर में राखि के आरती उतारतै, धोइ धोइ के चटतै। पोठिया के जे खिया पिया के अपना तरफ क लेले छ आ एगो निर्दोष के अबला के जे तू सब एते सतबी छ, एक ने एक दिन तोरा सब के पाप के सजा भोगे पड़तो। एते याद रखिया, भगवान के घर में देर अंधेर नहीं है कनिया। आ अपना बेटा पर पड़ल त हमरा दोषी समझै छियै। अहाँ कोन दूध के धुलल छियै चाची? हे हमर बेटा हटले है, हमरा नहीं अपना बेटा पर विश्वास है। हम ई दुनिया के बात पर नहीं उड़ै छी। ई भाई भाई करे तू हमरा घरे अइला हमर दिमाग खाए। अपना बेटा के सैत लियो, हटि लियो, न त बुरा हाल भ जाय छै, हम कहि देली। ए जा जा, हमर बेटा हटले, हम ओते नहीं कूदै छी। तू केहन छा से हम नहीं जानी छी से कोन। अच्छा ठीक छै, इहे बात पर अहाँ रहू, देखू की करै छी। जा जा होती से देख लेबै हम। कथी लोग के चलते अपना बेटा के मारू पीटू हाटू डांटू? आय हमर बेटा नहीं हम वहां दिमाग खराब। बाबू बोलो जाओ तो अपन मुँह से जाओ। बाबू हमरा कते समझौने छलै कि बेटी छोड़ दे काम सब नहीं कर कही के, तब हम बाबू के बात काट के अब कौन मुँह से जइए बाबू ला। बाबू तो हमरा समझौने रहे। कते बेमान भऽ गेलै हमर घरवाला, हमरा पे एको रति विश्वास नहीं करे। कते सपना देखौने छलै हमरा, कते भरोसा दिलौने छलै हमरा, ओ इंसान बदल गेलै। आइ अपन जानो से ज्यादा माने वाला इंसान हमरा घर से बेघर कर देला। हे भगवान, केना जियो, कोन लाज से जियो अभी दुनिया में? हम तो एको दिन जिए के मन करे भगवान। नहीं, अब हमरा नहीं एक रति जिए के मन करे। अब हमरा पास कोनो रास्ता नहीं रह गेलै। हम केकरा लागी जियो? जकरा लागी जिए चली वे हमरा छोड़ देला, घर से निकाल देला। नहीं, अब हम नहीं जीवे। जाइ छियै नाल में पड़ जेबै कूद के। हे में कूद के मर जाइ छियै, ओहिमे हम मरबै, कोई हमर लाशो नहि पता कऽ पेतै। हे भगवान, हम तोरा पास आबै छियै, हमर अगर कोनो गलती रहता तऽ हमरा माफ करिह। भाभी, अहाँ ई की कर रहल छी? नहि बौआ, हमरा मारऽ दू, हम नहि जीबै। भाभी, अहाँ किला ई गलत काम कर रहल छी? तऽ और की करियो बौआ, हमरा पास कोनो रास्ता नहीं मरे के सिवा। मरे दे ना। भेल गे अहाँके कथी से एहन गलत कदम उठा रहल छी? बौआ, हमरा बिना सेती में हमरा ऊपर कलंक लगा भौजी अहाँ ऊपर केहन कलंक लगा देलक? पता नहीं बउआ के झूठ फूट के ओकरा कान भर देलके। अहाँ हमरा दिया गलत संबंध है कह के हमरा घर से निकाल देला। भौजी अहाँके तऽ पता हबऽ नहि कि नहि अहाँ गलत छी आ नहि हम गलत छी। दोसर के चलते कैला अहाँ अपन जान दै छी? बउआ हमरा पास कोनो रास्ता नहीं है तो हम कतऽ जाउ कहू तऽ? भौजी अहाँ चिंता नहीं करू, हम छी ने, चलू हमरा घरे अहाँ रहब। बउआ एगो बात कहू तऽ, अहाँ बैग लऽ के कतऽ जाइ छियै? भौजी हम तऽ शहर जाइ छली पढ़ऽ के लागी, लेकिन आब नहीं जेबै, चलू हमरा जोरे घरे। बउआ एक तऽ अहाँ के लऽ के हमरा ऊपर आरोप लगल के और अहाँ जोरे चलि जाब अहाँ के घरे, उ तऽ और गलत सोचि लेतै। भौजी अहाँ बेसी नहीं सोचू आ चलू हमरा जोरे हमरा घरे। गई माय आइ हम बड़ खुश छियौ, कैला गई बजनिया के घर से निकालि देलकै। आब बुझी माय ई पूरा संपत्ति हमरा नाम चलि एतै। गई छोटकी, छोटकी हमरा मुट्ठी में है, हम जेना जेना ओकरा नचाबै छियै तेना तेना नाचै छै। गई ओकरा नहि हम बच्चा होबऽ देबै, नहि उ महारानी एहि खानदान में राज करतै। गई तू अते बात बुझि ले, पठिया के कहियो संतान के आँखि देखही न देबै, नहि संतान रहतै नहि संपत्ति ओकरा सबके होतै। माय ई सपना जे हमर पूरा भऽ जेतौ ने तऽ पूरा टोला के भोज खिएबै। हाँ तू अबिह। केना के निकालियै बझनिया के? गे माय झूठे फूसे के आरोप में फंसा देलियै बझनिया के। पठिया के कहलिए ग कथी तोहर घर वाली तो दोसर छोरा मर्दाबा से बतियाए हो, फसल हो, उहे पीते निकालि देलकै गए। ले माय ले, हम राति में बतियेबो तोरा से, कोई सुनि लेतै तऽ बवाल मचि जेतै। ले रखै छु, काम धंधा बहुते पड़ल है, ले तऽ ले। बौआ कैला बजैलियै तऽ कहू ने। काकी हम अहाँके एहि दुआरे बोललियै, कोठिया जे कर रहल है अपना घरवाली के साथ, कि उ नीक काम कर रहल है, समाज में ई चीज नीक लागि रहल है। ये बौआ हमरा तऽ की लगैया कोठिया अपना मन से कुछो न कर रहल है। ई जते खेला खेलैया ई सब ओकर भौजा या ओकर छोटकी कनिया के। काकी अहाँ जे चीज कहि रहल छियै उ चीज हमहूँ बुझि रहल छी, लेकिन हमरा पास तऽ कोनो सबूत नहीं है और एहिके बारे में अहाँके जानकारी है तऽ हमरा बताउ। हमरो लए एहन कोनो खास जानकारी नहीं है बौआ, लेकिन एगो बात हमरा लगैया दुनू मौगी मिल के आ बीच में ओकरा मोहरा बना के नचा रहल है, पोठिया के कुछो खेले पढ़ैले है। ए काकी एकटा बात अहूँ जानै छियै आ हमहूँ जानै छियै कि बड़की कनिया पोठिया के लेल की की नहीं केलकै, आ तकर बादो जे है से पोठिया ओहि कनिया के संगे जे अन्याय करे है, बताउ तऽ कते गलत कर रहल है। हम कथी कहू बौआ, अहाँ तऽ सब बात जानते छी। देखै छी दुनू मौगी सब ओहि लफेसा में हमरा बेटा के लपेट लेलक झूठे फूटे के बात में। फेर अहाँ बेटा के में कथी कऽ देलकै? कथी कऽ देती बौआ, ठसकी कनिया दिया कहै छै बोलू हमरा छोटका बेटा जोरे फंसल, बुझली? नहीं ई चीज नहीं भऽ सके, एहि चीज के हम नहीं मानि सकै छी। कनिया जे है कहियो गलत भइए नहीं सके है। आ हमर अपने बेटा ओहन न है बौआ, हमरा पूरे विश्वास है हमरा अपना बेटा पर। तऽ 4 दिन लागी अलै छुट्टी लऽ के कॉलेज से। बड हित छल अहाँके नहि बुझलियै, आइ भेंट भेल ने जब अपना पर पड़ल तऽ केना बुझाइया? ये बौआ हम मानै छी हमरा से गलती भऽ गेलै, हम आदमी के चिन्ह न सकली, लेकिन आब हम ओहन गलती नहीं करबै। हम तो उ बिजली कनिया जोरे सब रिश्ता नाता छी तोड़ लेले, उठे बैठे सब, अब नहीं हम ओकरा जोरे बजबू कि नहीं हमरा बेसी चल। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, हम तो ओही दुआरे अहाँके बोलौन छलियै जहाँ लग कोनो सबूत होती, लेकिन नहीं है तो कोनो बात नहीं, हम तो केहुना कऽ कऽ सबूत इकट्ठा कैये लेब। अब से की करबै, अपन लागल रहू काम में, जाउ हम तो। अच्छा ठीक है, क्रिस कतऽ है? चलि गेली बौआ काल्हि। काल्हि चलि गेल कॉलेज? हाँ ठीक है जाउ। लू शिवा बौआ हम जाइ छी, एहन कोनो काम लागत तऽ बजायब। ठीक है जाउ। कोनो धरानी तऽ हमरा एकरा सबके बारेमे जानकारी लिअ पड़तै। खैर ठीक है, केहुना हम पता कऽ लेबै। नहि कोनो बात। कोठिया बौआ, कोठिया यो बौआ। हाँ भौजी। कनिका बाहर आउ ना। हाँ भौजी, कहू ना, कथी कहै छी? ये आउ ना, बैसू ना तऽ कहै छी। कहू ना। अते मुंह कान कैले सुखा लिअ, जबकि कनिया के चिंता होइए की? नहीं भौजी, उ पापी के बारे में तो हम सपनों में नहीं सपनाइ छी, आ ओकरे हम चिंता करब? हाँ तऽ से है, फेर बदलि न जाए। नहीं नहीं भौजी, अहाँ केहन बात बजै छियै? बौआ एगो बात कहू, छोटकी कनिया के चेक जांच करा न दियौ। ए भौजी, ओकरा हम कथी चेक करा दे? ओकरा कहाँ कुछ होए? ए अहाँ तऽ बाते न बुझै छियै, पेट में जे बच्चा रहै छै ना तऽ जांच पड़ताल करही पड़ै छै, आ पेट में बच्चा उल्टा छै कि सीधा छै से जानकारी पावे के लागी एक्सरे उक्सरे तऽ कराबे पड़ै छै। ए भौजी, से बात है तो अभी हमारा लग पैसो नहीं, चेक कराबे में कते पैसा लगी है? ये बौआ, अहाँ पैसा के चिंता कैले करै छियै? हम छी ना, जे खर्चा लगतै हम देबै, बाद में ढौआ हमरा दऽ देब। तो ठीक है भौजी, चलू ना अभी ते। अहाँ कथी करबै मरद पुरुष जाकऽ? मर्द महिला वाला काम है, हम छी ना, हम जाइ छी, अहाँ घर के काम देखू ना। होते भौजी, अहीं जाके एक बाजी चेक करा दियो। बोला ना कनिया के नेना जाइ छी। गुंटिए, गुंटिए। हाँ। एनी आओ ना। कथी भेल? जाओ तो भौजी जोरे बाजार। कैला आउ, कोन काम है से? ए कनिया, चल ना हॉस्पिटल, तोरा चेक करवा दै छियो। हेतै दीदी, चलू। लेन तो छोरा ले निकल। हेतै लगतै।